हेलो फेर नमस्कार, हम दीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। और आइके दिन बहुत सुंदर सन गीत लऽ आबि गेल छी। मैथिली में बहुत बढ़िया गीत अछि, एकदम शानदार गीत अछि, बहुत नीक गीत अछि। डीजे पर हर जगह जहाँ तहाँ गीत के बजा सकै छी। बहुत यूनिक मैटर, नया मैटर जकरा कहल जाइत अछि, वएह मैटर लऽ कऽ हम अहाँ सबके बीच आइ पेश कऽ रहल छी। और पेश करे से पहले जे अहाँ सब अगर चैनल पर अगर नया छी तऽ जरूर एहि चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, शेयर करब और सब्सक्राइब किया डालब, ताकि हम कोनो भी गाना अहाँ सबके बीच हम पेश करब तऽ अहाँ सबके भी सबसे पहले नोटिफिकेशन पहुँचत और मालूम चलि जायत और अहाँ सबसे पहले अहाँ देख सकै छी। तऽ ओहिके लेल अहाँ सब सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक कऽ दियौ, शेयर कऽ दियौ, एकटा कमेंट कऽ दियौ। और चलू मैटर सुनाबै से पहले जे अहाँ सबके कुछ हम कहानी बता रहल छी। एहि गीतके कहानी एहि प्रकार अछि, यानी कि कोनो लड़का लड़कीसँ मिलऽ जाइत अछि, यानी कोनो टोलमे यानी कोनो मोहल्लामे मिलऽ जाइत अछि, तऽ जेनाहिते जाइत रहै छै और ओहि जगहके आदमी जखन तऽ ओहि लड़काके पहिलेसँ कुछ पहचान रहै छै तऽ ओकरा देखलाके बादमे सब गुस्सासँ यानी कि आगि बनि जाइ छै। तऽ अगर भैया सब जे शौक करै छै ओहि लाइन पर हम गाना बैठेने छी, यानी कि अपना तरफसँ कुछ कहानीके हिसाबसँ एहि गानाके हम बैठेने छी। तऽ आउ एहि गानाके आनन्द लिअ। अगर ई गीत केओके चाही तऽ अहाँ सब फटाफट सम्पर्क करब, हमर नंबर पर देखा दैत हैत। और चलू देखिए, इस तरह का आपका ये फर्स्ट मुखड़ा है और ये बहुत अच्छा है, जो कि आप देश प्रेमी का म्यूजिक है, सैया चश्मा वाला इस तरह का म्यूजिक है। तो हमने देखिए इस तरह का मैटर बैठाई है। आइए, तोरा मोहल्ला में मिलै ला जाइ छी, बनल आगि के गोला, हमर धड़क जिया। दो बार है, तोरा मोहल्ला में मिलै ला जाइ छी, बनल आगि के गोला, हमर धड़क जिया। शक करै छौ तोहर भैया, हमर धड़क जिया। शक करै छौ तोहर भैया, हमर धड़क जिया। तोरा मोहल्ला में मिलै ला जाइ छी, बनल आगि के गोला, हमर धड़क जिया। हाँ हाँ, हमर धड़क जिया। शक करै छौ तोहर भैया, हमर धड़क जिया। शक करै छौ तोहर भैया, हमर धड़क जिया। और बहुत अच्छा है जे हमरा पूरा उम्मीद अछि कि अहाँ सब जरूर गीत के लाइक केने हेबै, कमेंट केने हेबै, शेयर केने हेबै। और जहाँ तक दोस्त के फ्रेंड के हर जगह लिंक अहाँ सब फैला दियौ। और नया छी चैनल सब्सक्राइब कऽ देबै, लाइक कऽ देबै। और अगर ई गीत केओ के चाही तऽ फटाफट सम्पर्क कऽ सकै, जे कि हमर नंबर अहाँके ऊपरमे देखा दैत हैत। और जे पहिल सम्पर्क करत उनके गीत देल जेतै। और चलू नेक्स्ट वीडियोके लेल अहाँ सब तैयार रहब। अभीके लेल बाय।